नीक नीक मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल मैथिली सागर के सब्सक्राइब करल जाउ। बुढ़िया रहै छल तऽ गप सप करै छलियै सुतै छलियै सुतितो ने मन लगै छै। चली बहनी कोनो बगल एलियो भेट जतियै तऽ खा लेलियै। कोइ सुनतै कहबै तऽ लोक कहतै बुड़बक छै। देखै छियै टोला पड़ोसामे कोइ हेतै तऽ कहबै जोगाड़ लगबै लए। बा लोक कहतै तो बाबू की कहबै, अपन इज्जत आब मानल जाइ छै बाबू, मानल जतियै जाना इज्जत हमरा हम कोइ नहि छै। देखै छी बाहरमे कोइ हेतै तऽ देखल जेतै, नहि देखै छियै ककरो। वे जाना है अरे बा मंजुनवा मंजुनवा चले मंजुनवा चले। हाँ हाँ की बोला गो ए आने यार नीचे पे जा जा हाला ले चलिए बुझली ना। कथी भेला? ए ए दया दया ए ए ए में लड़कियों सुनल जाइ छै कहलियो छी। हाँ लगन जे आबै छै ने। हाँ हाँ तऽ कनि मन हमर कुल मजा लागै छै। बहुत सॉरी से कहलियो से वाला बात छै। कनि जोगाड़ तोगाड़ हेतै। हाँ गो तऽ हमरा के ने कहने छली? कहियै ककरा कहबै से खातिर तोरा कह। तऽ रातिमे काकियो तऽ चलि गेल छौ तऽ तोरा नीक तऽ लगैत नहि हेतौ। की कहबो दिल के बात, घर में जाइ लगै छै तऽ दुनिया देखै छै। गो बा हमर दिल में की कहबो बाबू, छाँछी भतीजो की कहबो दुनिया काछो काछो जो राम राम। आहा, तेहन वाला बात छै। हाँ। तब तोरा तऽ कराबऽ पड़लै। ठीक ठीक छै। हाँ। हम अपन पार्टनर सबके कहब तऽ केहन चाही? बाबू गोरकी नहि हेतै कोनो बात नहि छै, पतरकी नहि हेतै कोनो बात नहि छै, करकी नहि हेतै कोनो बात नहि छै, चिटकरियो आब छै। कथी नहि बुझलियो? चिटकबरी। ए, टिटकबली कनि इंटरेस्ट वाला नहि चाही, कनि बुढ़ चिटकबरी कहले। हाँ। ए हाँ, तो आब कनि दाँत ताँत टूटि गेलो ना ताहि खातिर आवाज फ्रेश नहि आबै छै बुझलिही, ताहि दुआरे कहलियो बाबू ककरो की हानि इज्जत वाला बात छै। हाँ नहि से तऽ नहि कहबो। बात ई छै कि हाँ। अरे की कहै छै याद पड़े तोरा छाँछी भुटि गेलै। गो बा ए ठीक छै तऽ हम छोरा सबके कहबै जे कोइ हेतै तऽ तोरा करा देबो तेहन मसला। बाबू एहन के नहि छै, इज्जत वाला सवाल छै। नहि हाँ ई बात तऽ तू ठीके कहली। हाँ आब की करबै, दिल के बात ककरा कहबै? दो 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 नहि जेना दो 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 मारै छै तेना होइत रहै छै बाबू। नहि एकटा एकटा ई बात तऽ खाली तू अपन दिल के बात बाबू हे हमरा बेटा सबके नहि किया कहबो हमर बेटा मारि देतै दिन देहमा से छो। बाबू बालू तऽ 10-20 हजार दिअ पड़तै ने तऽ तोरा हम दए देबौ बुझलिही, लेकिन हमरा ठीके छै तऽ ठीके छै। बाबू एकोटा कनिया के मालूम नहि करिया बुझलिही। हेतै से आना कर नाम छोरा सबके कहबै तऽ कहबै हेतौ तऽ तोरा हम करि देबो। ले देखी ले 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 हमरा दे देबो। हाँ वो गाछ में फड़ै छै ने वो हम पार्टनर सब जो हाँ कथी भेल पार्टनर? एकटा बुढ़वा हमरा हरान करै छै, 10 हजार 20 हजार सबसे आबे वाला हाथमे काका। हाँ। केहन कोन बुढ़वा छै से? अन ताको न ओकरा बियाह करबै छै, मतलब ठोकि लगा चलि जेबै, कोनो घरमे थोड़ी रहबै। चल ने लड़की अपने रे के बनि जेबा, चलि जेबै ओ बुढ़वा के 20 हजार ठकि लेबा चलि एबै। हेतै से जेबही? हाँ जेबै। ठीके छै, हम जाइ छी 20 हजार कहबै। में अपनो के फाटि ठीक छै, हम लेबै। जाइ छी कहबै। हम लड़की ने बोलू और हम पैसा दिए तो कहाँ हजार लगे? हेतै से फाटि लेबै अपनो के मिल हमरा कऽ नहीं देबी पैसा। लड़के लड़के बनि जेबै। हाँ तऽ पैसा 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 चलि गेल तऽ भए गेलै, सबके हम दए देबो खाली ले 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 ले। छोड़ा के भेजलियै सेटिंग भए जेतै। खाना हो काका। मजा के अरे बा आइया आइया। ए जल्दी जा केना जल्दी आबै छै, जल्दी आ जल्दी आ। कहले भाई सुन सुन। हमरा सुन, हाँ, कहलियो कि भए गेल, एकटा बड़ी नीक से देखल हमरा तऽ मन होइ छल कि हम अपने संग करि लेब। आब तू कहना छलियै तऽ आब कहली कि पहिले काका के बात तऽ बुझऽ पड़तै। हाँ। तऽ की करबी, तऽ कहिया करबो, कहिया के दिन छौ? अगो बाबू, दिन दिन नहि देखै के छै। जवान छलियै दिन देखै के छलै, बूढ़ भेलियै कखनो। गो तब तऽ हमरा कहऽ पड़तै। ए ठीके छै, तऽ रुक, तऽ हम अखनी एकठा फोन करै छियौ, बुझली? तऽ अथी करै छियौ, तऽ आब अथी फोन करै छियौ तऽ तुरंत जेतै, तऽ हम कहबै जे मियल चौकी पर छलै, कोनो से कोठी रे। मोबाइल कहाँ छै मोबाइल? रेल कोठी पर रखने छलियै। आहा। बुझली बाबू, कनि फोन करा जल्दी। रुक रुक। हमरा रुक। मन आब नेटवर्क कोना भेटै छै, रुक रुक। बाबू, नेटवर्क नेटवर्क कहै छै, कथी कहै छै, जल्दी लगा। हाँ हाँ हाँ, जाइ छै फोन, हाँ। बाबू। हाँ, हेलो। हेलो। नेटवर्क। हम जे कहने छलहुँ अहाँके जे एक गोरे छै लड़का बियाह करे वाला, केना बियाह करबै अहाँ? हाँ, करबै। एहे, तब तऽ ठीके छै। मतलब कहिया के छुट्टी है, तहिया कर देते। हमरा छुट्टी या पैसा लए लिअ, करियौ ने। ए ठीके छै, तऽ केना कहिया के दिन कहबो? लगन पर बियाह। आ गो ठीके छै, तऽ मतलब आइ छुट्टी है? हाँ, छुट्टी या कहियौ। तऽ ठीके छै, तऽ आइए अथी करि लेबै, हम अपन काका के करि देबै, ओ बड खुशामद करै छै हमरा। 20,000 टका दो। कहै छौ गो, 10 से 20 चलि गेलौ। 20। 20,000 तऽ अखनिये लए लिअ, चलो। ले। अखनिये। ठीके छै, ठीके छै, आबै छी, आबै छी लिअ। लड़की का आवाज नहीं रही तो? हाँ, तऽ लड़की तऽ नहि सुनली। लड़की है भाई तो। तब लड़की। ठीक है, जल्दी जो कही। ठीक है, ठीक है। जा। ले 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 ले। जल्दी। ले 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 ले। जा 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 बाबू, ठीक है तो।